बाप रे बाप रे बाप, गे मौगी गे, गे तू हमरा घर से किया धक्का मार के भगबै छ गे? घर से भगाबे त की करियो, की करियो आय? जब तोरा से कोनो सुख है नहीं तो तोरा रख के की करियो, की करियो रख के? जे गाय दूध नहीं दे ना, ओकरो खुट्टा पर से खोल के बेला दे है। जब तोरा से कोनो सुख है नहीं त घर में की करी रख के, की करियो रख के? गे मौगी, कथी के सुख नहीं दै छियौ आय? खाय पिए में दिक्कत दै छियौ कि ओनहावा पेनहावा में दिक्कत दै छियौ कि मेकअप टेकअप में दिक्कत दै छियौ, कथी में दिक्कत रे दै छियौ? मनसा कर फुटा बजर खसुआ, तू मेकअप टेकअप नहीं हो देबे तो यो हम रह लाब, भूते बन के रह लाब। तू खाना में एक खुराक कम देबे तो यो हम बर्दाश्त कर लाब, लेकिन जे हमरा चाही से कहाँ दै छियै, कहाँ दै छियै? गे तो और की तोरा दियौ? मुर्गा का मांस खेबे? नहीं चाहे मुर्गा का मांस। अरिया खसी का मांस। भगले कि भगले, भगले कि नहीं भगला? 3-3 साल हमर बियाह के भ गेल, आइ तक हमरा गोदी में बच्चा नहीं है, बच्चा नहीं भेल अखन तक। कहिया से कहै छी हमरा बच्चा चाहिए, बच्चा चाहिए, तू देले आय? हमरा से पाछू कर कर सबके बियाह भेलै, हमर सखी सहेली, जहाँ तक कि हमर बहिन के देखी 2 साल पछाड़ी हमरा से बियाह भेलै, 1 साल बियाह के भेलै, 3-4 महीना के बेटा अखन गोदी में खेले है आय? हम अखन तक वो नहीं छी, वो नहीं छी। बच्चा देबे कि देबी? गे मर जेतौ से त कोन श्याम पर रहबे तू गे? तब कुम्हरारे मसमात में कर रहब तब तनी रहत ना आशा कि हमरा कहिया होत, कहिया होत बच्चा। हमरा बस के बात नहीं हो, हम नहीं देबो तोरा बच्चा। गम्या नहीं तो हम सारे देबे त घर से निकल जो, घर से निकल तू, मुझको मार दो। जे मोगी के मुंह का नहीं कर दो थी सब कर लुटिया सब से हमरा दुस के चल जाए है। आई है 3-3 साल आके बियाह के भ गेल, आखिर तक धिया पुता नहीं भेल ग, बाँच छी किए से हमरा कहि दइए, कहि त लगते कि नहीं लगता है, लेकिन तोहर गलती हो, हमर गलती नहीं है एमे। कहिया देबी? धिया पुता, धिया पुता जे करे छै, धिया पुता हेतै त ओइ के खेबा खर्चा तू यहाँ जोड़बिही? मर्दाबा के कमाइत कमाइत त ढोरी ढीला होइए आ तू धिया पुता, धिया गे। धिया पुता के पलनाइ आ पोसनाइ बहुत भीड़गर बात है, बुझली कि नहीं? ओहिमे बड खर्चा लागे तो है। बियाह केला केली तो बियाह के ठुनका से ठोर फेर देबो हम। बियाह के हमरा घर में लेली केला आ जब लेली तो हमर हर शौक से हम त पूरा कर, पूरा कर। तोरा त हर शौक से हम त पूरा करते छियौ, लेकिन और कथी में कमी देने हमरा छियौ? बच्चा चाहिए, बच्चा चाहिए, अभी के अभी चाहिए हमरा। हमरा बस के बात नहीं, हमरा जा जा देखी, बस तोरा नंग रहबो तो नहीं के हमरा पीछा नहीं तू छोड़बो, माथा चल, बुका चल, चल, पीछे पीछे ये बुआ, चल ना, तू कतऽ जेबे? गे गांव समाज के लोग सब सुन कोई गे। कुछो कहो, हमरा वैसे कोनो मतलब नहीं। जत्तो चलो तो पीछे पीछे, पीछा छोड़े वाले नहीं छोड़े हम। चल तू। भागला के ना दगे छी खेपा हमरा सोजा कपार फोड़। ले बाजो। तोरी बाइये मौगी से मुंह लग जाता, हमरो बैठा दे। चल ना करी, जत्तो चल आए हम कपार भांग देबो, नहीं तली बच्चा तो कपार हम बीचे बीचे भांग देब। गेला कि नहीं गेला तू ओतऽ से? नहीं जेबै। तू लोग के जनबै ला जाइ छी बाहर में? पूरा गांव के हल्ला क क के कहबै हम कि मर्दब हमरा बच्चा नहीं दऽ रहल है। हल्ला क क के कहबै सबके हम, ताकि लोग बुझतै ना कि हम नहीं बात छियै, हमरा में कोनो कमी नहीं है। हमरा में कथी के कमी? हम देखे में ठीक नहीं छियै आँय? देखे में ठीक नहीं छियै, कथी के कमी हमरा में जो तोरा बच्चा नहीं दऽ रहल छै? कथी के कमी है? मगिया खरजितिया लिखे ला मारे लगबा त कोई ने काम देतो तोरा। तू कुछ कोई नहीं। हमरा मार निकल जो ओतऽ से। फेंक देबै, लेकिन आइ हम बच्चा लेने बिना छोड़बो नहीं। चल तू एकरा कहीं। चक्कर में रहब तब हमरा चल ना। बेरी बेरी बैताना सुन। कथी ताना, कथी ताना? ताना तो हम सुन सुन के मरे छी दिन रात घुट घुट के। तोरा के कथी कहै हौ? गे जो ना गे, कथी ला तू लोग सब देखे छी, सब देख रहल चारू बगल से। देख दही, देख दही, कहबै ना ओकरो सब के कि मर्दबा हमरा बच्चा नहीं दऽ रहल ये, कहबै ना? देखी देखी देखी, ऊपर से देख रहल है ना। तू तू हमरा तू जिए नहीं देबे, जिए नहीं देबे। आय, हम मरबो लोग को तऽ की साथे कहतै? लऽ कऽ मरबो, साथे लऽ कऽ मरबो। चल ना तू, चल ना। अरे बहिनी बाई, कत्तो भगै तोरा छै, से कत्तो मुँहे भगै लगना बेकार। बच्चा देना हमरा, देना बच्चा। गे कतऽ से हम बच्चा दियौ? बच्चा हम कहलियौ ने तोरा नहीं देबौ तऽ नहीं देबौ। तोरा बच्चा पैदा करे के शक्ति नहीं हो, शक्ति नहीं हो, हाँ? नहीं हो। फेर देख, फेर देख, वो वाला बात बाजला तऽ हमरा ने तब हमरा से बुरा कोई नहीं है तो सोच ले, तू सोच ले। सोच लेलिए, भले आइ मार किया नहीं जियो, लेकिन बच्चा लऽ के रहबो हम। एकटा बात मर्दबा कान खोल के सुन ले, बड़ बर्दाश्त केलियौ हम, लेकिन आब नहीं बर्दाश्त करबो। आइ लऽ के रहबो बच्चा तऽ लऽ के रहबो। गई ई जे कहै छी बच्चा बच्चा बच्चा, रोड पर दियौ गे, बच्चा रोड पर दियौ। कतौ दो, लेकिन हमरा खाली बच्चा चाही। रोड पर दुआ, घर में दो, हमरा ऐसे नहीं एक मतलब। नंबर के बता ई मौगी बात ही। बता छी तऽ बढ़िया जगह पागल बन करे जेबै, लेकिन तोरो पागल कर देबो। छोड़बो नहीं, छोड़बो, छोड़बो, दा, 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 दा। छोड़बो नहीं हम। ये तो हमरा गान में किया बांस करे छा तू? करबो नहीं, तोरा बापो के करबो, तोरा करबो। तू कथी लगै छौ? छोड़ दे, तोरा मन पड़ रहा है, मन पड़ रहा है। देख ले मौगी। ले ना, मार ना, मार, ओहे ले, ले मार, मार दे। भगला तू। मार दे, मार दे। थर लेकिन मौगी नहीं भऽ रहबो गेल। ने परेशान करबो, थर मार मौगी दे। भऽ गेल। आँय, करू तऽ करू की? ई मौगी के हमरा केना समझाइए एकरा से नहि जाय आँय, की समझबे नहीं करबो, समझबे नहीं करबो, जो। तोरी बहिन भागले कि नहीं जा नहीं भागबो हम, नहीं भागबो। मर्दावा पर पैर उठेला से सोजा हम घुट्टी के छोड़ा देबो अखन के, घुट्टी के छोड़ा देबो। नहीं, हमरा बच्चा चाहिए, दे ना बच्चा। गे तऽ गाछी वृक्षी में कतऽ हम तोरा बच्चा दियौ? आँय, कतऽ दे, लेकिन बच्चा हमरा बच्चा चाहिए। गे कोनो किराना दुकान नहीं है से जाके 1 किलो प्याज आन के हम तोरा दऽ दियौ हाथ में? नहीं। ई बच्चा वाला सवाल है तो बच्चा तोरा घर पर न मिलतौ। हमर बहिन हमरा कहैत रहे, दीदी के जीजाजी क्या ना कि तोरा आइ तक धिया पुता नहीं भेला, लेकिन वो क्या नहीं गेले कि मर्दबा मन से शक्ति है नहीं बच्चा पैदा करे के, वो क्या नहीं गे। गेले। गे हमरा में शक्ति नहीं रहते तो ओनाहिते हम सीमेंट के बोरी कपार पर उठबैत रहतियै। हमरा बच्चा दे तब बुझबो, दे बच्चा तब बुझबो कि तोरा में शक्ति हो। बुझल नहीं तो ठुमको तो ठोर फोड़ देबो, कपार फोड़ कमा देबो। कमा के के देहु? तू यहाँ कही त कमा कमा के के देहु? हमरा हमही कमैनी दै नहीं चाहिए, हमरा बच्चा चाहिए, हमरा धिया पुता चाहिए एगो कोरा में, ताकि हमरा एके गो रट लगे, एके गो रट लगे है बच्चा खाली लता बच्चा। ई मौगिया देख देख कतऽ हमरा साथे जेतै। जब तक जेबे तब जेबो, जेबो पीछे पीछे जेबो, छोड़बो नहीं पीछा। गे ओ तऽ हम ताश खेलैत रहे मर्दाबा सब, हम आ की ओहि की बीच में तू जे कभी बच्चा हमरा दैला तो ओहि बीच के मर्दाबा सब की कहते? आँय? कुछो कहो, लेकिन वो तो सबके कहबो कि मर्दाबा हमरा बच्चा नहीं दै हा। चलो वही में से ओ केकरो- भगवान गे। कथी? बच्चा के पालन पोषण करना है बहुत भीड़कर बात होई है, ओहिमे खर्चा लागे है। हम देखिए आई आई देखिए हाँ आई आई तोरा हम बच्चे दऽ देलियौ, मान ले तोरा बच्चा देलियौ। कहाँ है? उ पेट में रहतौ। हाँ। पेट में जब तक रहतौ तब तक ओकरा इलाज बारी में खर्चा लगतै। आँय, भऽ जेतै तऽ ओ निके सुके अगर भगवान कृपा से तोरा घर पर भऽ गेलौ तऽ ठीके छौ, अगर हॉस्पिटल में भेलै तऽ फेर 50-25 हजार रुपया खर्चा लगत। आँय, अगर नीक जकाँ ओकरा पालन पोषण नहि करबै तऽ ओ बच्चा दूध कट्टू भऽ जेतै, भऽ जेतै कि नहि? आँय, आ फेर अगर ओकरा ओतऽ तक सम्हारि लेलियै तऽ पढ़ाइ लिखाइके टाइम एतै तऽ पढ़ाइ लिखाइमे खर्चा लगत 10-20 हजार रुपैआ। पहिले नाम लिखेबै प्राइवेट स्कूलमे ताहिमे खर्चा लगत। आँय, ओते ओते जे रुपैआ ओकरामे हम भुगतान करब ओते रुपैआ तोरामे भुगतान करबै तऽ दुनू श्यामो छरहरा खेलबै बढ़िआँ जकाँ के। हमरा छरहरा नहीं खेलना के, या अते पर बचन हमरा नहीं सुने के, हमरा आय बच्चा चाहिए चाहिए। हुआ बियाह नहीं तऽ रट लगेले। हाँ लगे ना छी, जो, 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 जो। चाहिए हमरा तो चाहिए, तू नहीं आए तू ना। जे कतऽ से दियौ तोरा? तू किया ने हमरा जिए नहीं देबे? तू कह, तू जिए नहीं देबे? आँय, कैला मरि जइयौ, मरि जइयौ। ना, हमरा बच्चा चाहिए, बच्चा चाहिए हमरा, चल। फेर देख हौ भगवान, केना ई बात मानतै से नहीं जान। हाँ, या हम तो जा बाबा जा यार, कनको तो हमर बात सुनो ना। फेर बेसी लोग खिसिया सब ना, देखै छी लग में पोखरि हौ। मर्दवा कतबो कुछो कह दे, आइ हमरा बच्चा तो चाही तो चाही, दे चुपचाप। ताना मारै छै गे, नाम हंसबै छै गे, गे ताना मारै छै गे, नाम हंसबै छै गे, खुद खुशी हम करि लेबौ जे मौगी बतहिया छै गे, खुद खुशी हम करि लेबौ जे मौगी बतहिया छै गे, आ पोखरि में डूब मरि जेबौ गे मौगी तू बतही छै गे, बच्चा नहीं हम दऽ पेबौ गे मौगी तू बतही छै गे। आँय, ठीक छै मर्दबा, नहीं दऽ पाबी तू बच्चा, नहीं नहीं दऽ पाबी, ठीक है, जाइ छी हम अखने आ जीजाजी के फोन करबै आ हुनके कहबै कि हमरा बच्चा दू। बुझा। आ तब तो टुकुर टुकुर बैठ के मुंह तकैत रहे तोरा भरसबै, आब हम नहीं रहै वाली छियौ, नहीं रहै वाली छी तोरा गई। भरसबै। हम अखने जाइ छी जीजाजी के कहबै हमरा दू बच्चा दे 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 दे। अखने। गई, की बाजि रहल छै? अखने से मर जा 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 जा। मर गई जो तू। गई, तोरी बहिनी यही मौगिया के की भऽ गेलै ने? आब की भेलौ? आब क्या मिर्चाई लगा? ओना मिर्चाई लगबैत रह, एबरा मर तू, चलियो हम। तोरी बहिनी ई देखक मौगी केहन बता सनकल हे। हाँ देखक तऽ हमरा सारू के किया बजेतै? अरे बच्चा हम नहि देबै तऽ हमरा सारू बुते हेतै देल? आ उ एतै तऽ उ बात गड़बड़ भऽ जेतै। एहिसँ पहिले हम अपना ससुरके फोन कऽ के आ बजबै छियै, तकर बाद हम देखा दै छियै मौगिया के, तकर बाद देखा दै छियै की बुझै है। हेलो। हेलो। बाबूजी। हाँ लम्हान, कहू की हाल समाचार? बाप के हाल हुआ हाल समाचार नीक रहतै? अहाँके बेटी हमरा जिए नहि देत। की कहलियै? अरे यहाँ के बेटी हमरा जिए नहि देत। अरे हम अखनी पंचायत में बैठल छी का 18 थड़ी वाला मामला है, वह पंचायत में बैठल छी। जोर से बाजू, नहीं बस सुनाई दै है। अरे जोर से की बाजू अहाँके, जोर से की बाजू यौ? अहाँके बेटी हमरा बेरी बेरी दैले हम कतऽ से दिअ बच्चा की कहलियै अहाँके भैंसी के बच्चा भऽ गेल बाप रे बाप इहो तेहने है कन बहिरा आँय, तेहने है अरे हमरा भैंसी के बच्चा नहीं भेलै अहाँके बेटी कहैया हमरा बच्चा दैले हम कतऽ से दिअ आब इएह कहथुन आँय, अरे की कहैया परोर ला के नहीं देलियै से बाप के अल्हुआ ला के नहीं देलियै आ तऽ परोड़ आ कटहर सुखाइ है केना तऽ अहाँ कहै छियै परोड़ नहि आनि के देलियै आँय अरे तो ओकरा परोड़ पर मन जाय है करेला पर मन जाय है तऽ आनि के दियौ ना है? तऽ मछली पर जाय तऽ मछली के आनि के दियौ अरे हम कुछो नहि सुने जानै छी अहाँके हम कहि रहल छी अहाँके बेटी ई बात कहै है कान से हमरा बच्चा दै ले हम कतऽ से दियै ताहि दुआरे ई जते जल्दी हुए ओते जल्दी आबो आ बेटीके समझाबो अरे परोड़ हटिया पर बिकाय ओतऽ चलि जाउ ना खरीद के लऽ लिअ लऽ आबू अरे परोड़ आ अथी सब छोड़ो अहाँ जते जल्दी होए ओते जल्दी आबो तऽ हमरा ओतऽ आबो तऽ कनि ठीक है राखू राखू हमारा ठीक छै राखू बाप रे बाप इहो कन बहिरा ससुर कहाँ से नहि भऽ गेल कपारमे सटि गेल से नहि जाइ आँय बुझल तऽ ओकरा कहै छै कुछो आ सुनै है कुछो आँय ओतऽ कहै छै बच्चावला बात आ ओतऽ कहै परोड़ आनि कऽ दियौ आ बुझियौ परोड़ हमरा घरमे कोनो कमी यऽ आ से देखब देखियौ मौगी कतऽ गेलै अंगनामे तऽ कोइ नहि देखाइ दै है घर तऽ लागल है देखिए घरमे नहि है मौगी की खोल ना गए की आइले बुझा गे घर में जे गुबदी मार के बैसल छै खोल ना गुब्दी नहि मारै छियै हम बच्चा लै छी बच्चा लै छी गे हाँ। गे के है गे बच्चा दे वाला जीजाजी बुझा तोरी बहिनी ई सारू हमर तखन पहुँच गेलै जाले एलियै एलियै ताले सारुओ पहुँच गेलै तोरा के लग मरबै तोरा जी का सब है तोरा हे जी का भगवान सब नहीं। गे खोल ना गए कोन उपाय करिए से नहीं जाए आय गे मगी गे नहीं खोलबो तो नहीं खोलबो गे खोल ना तोरा हे हमरे सब पतो गे कैला कैला गे तोहर बहनोई जे होकन उ नीक नहीं हो बुझले एक नंबर के छट्टा छिनार होकन ओकरा से हटे के तू रही है गे मौगी कैला हट करिए कैला हट करिए देखा जेहने कहली तेहने होय हां एकरा से ये बच्चा होतै। बहिनी ये सार है कहिया गए तोरा इज्जत की बचबै छै तोहर इज्जत हमर इज्जत बाप के अल्हुआ बचेबै इज्जत तऽ इज्जत तऽ तू लऽ लेले हमर इज्जत लऽ लेले तोहरी मजा तोहरी मजा ई मजा मार हमरा मार मार हमरा घर जाए तऽ हमरा बहुत सुतल तोहर इज्जत बचबै छै तऽ नीक करै छै कथी इज्जत बचबै कथी नहि करै छै? कथी इज्जत बचबै छियौ इज्जत नहि बचबै कह दै छी चुप रहू आने त हम कहीं कपार भांग देब एक अपना बच्चा ने तोरा देब बाप के बच्चा दऽ रहल छियौ बाप रे बाप हौ भगवान हमरा तऽ मन है एखन कपार एहि दवान में धाँसि फोड़ि चल चल कह दे कह दे बुझा हम कपार फोड़े लाइ लिए मौगी के देखब ई भागले कना गए गए गे खोल ना गए नहीं खोलबो तो नहीं खोलबो जो हे भगवान हम बच्चा ला कर बुझिया दी सब हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबैया ई तऽ सारू हमरे हमरे पिलर पर राज करे ला चलि गेल आइ बुझल तऽ जे पिलर के पानि लऽ लऽ के पटेलहुँ मेहमान बाबूजी ई राखू मिठाई राखू मिठाई राखू अरे हमरा कथी ला बजेली से बजेली से कहू पहिले की कथी ला बजेली हमरा अरे कथी ला बजाब अहाँके बड़का दामाद हमरा घर में घुसल है की कहलियै अहाँके बड़का दामाद हमरा घर में घुसल है ओहो हमरा बहू के साथी है अरे बा मनैया सुगर घुसल है घर में हे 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 हे, हे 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 राजा हे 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 जाओ। आइ बनैया सुगर नहीं कथी घुसल है त अरे हिनका बेटी नंग छोटकी बेटी नंग बड़का जमे घुसियल है बड़का मर्दवा घुसल है घर में जेना हम छियै ने जमे हाँ हाँ तो हिनकर जे बड़का जमे बड़का जमे हाँ ऊ घुसल है हमरा बहु नंग ओ हमर बड़का दामाद हाँ अहाँ घर में घुसल है हाँ बुझियौ अहाँ घर में ऊ केना घुस गेलै उहे ने कहै छियै लम्हा आयो लेमन! बहू के साथ किया नहीं चले जाए गाय खोल खोल त केबारी हम नहीं देबै बच्चा तो तऽ ई बाबू तोरा गोर खुशी रह, खुशी रह। अहाँ किया जे हमरा आइ न मान घर में घुस गेल। मार दल कर। हाय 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 हाय। साला तोरा कहै छलियौ जा, घर जा, खोले ला जा, से जा। घर चल ना जान से मारि जा, देबै। छोड़ दियौ। आइ जान से मारि देबै। जा जा हमरा जा। ई बहुत बड़का दुश्मन भऽ गेल। कत्ती दुश्मन हो गए? हट हट तू। बाप का इज्जत बचा दिए, नहीं तो गांव में न चलवा देता। बाप के अलुआ इज्जत बचेबे। हमर दोसर पर बेटी रार भऽ जाय। हम की हमरा मुसमा तो मुस्कुरा हमरा के क्या क्या है बच्चा ये मार रहा था, क्या दे रहे हैं? हां, जब मांग चल तो किया क्या दे रहे हैं? हमर मन हम नहीं देबै। आपको ताकते नहीं देने की। अहाँ जे नहीं अरे देबै तऽ हम दोसर से लेबै, लेबै जीजा से। हबे बाप के कहि न देतै। गे कथी के बाप के हल्ला कहि ना। सुनै, हम अखन तक नहीं बात बुझलियै हन। की बात हौ हैं? खोल के कह हमरा, खोल के कह। सबटा खोल के कहै छियै, पहिले ई कुर्सी पर बैसो। कुर्सी पर बैठत। लाबू। बैसो। हाँ। अहाँ बेटी के बच्चा दै छी। बुझी की कहलियै? अहाँ बेटी के बच्चा दै छी। हमरा यहाँ बच्चा दै छी? अहाँ बेटी के। हे, हम बच्चा लऽ की करब हम? हाय। बच्चा अरे हिनकर बेटी तऽ कहै, हिनकर बेटी जे है ना, हाँ, हिनकर बेटी के बच्चा नहि होइ छै तै तऽ कहै कन हम बच्चा दै छियै। है तऽ हमरा एहि बेटी के बच्चा यहाँ न देबै। तऽ इएह तऽ हमहूँ कहै छियै, हम नहि दऽ पेलियै तऽ ई बहिनैया के बजा लेलक। हाँ। हँ। हमरा ई बेटी के बच्चा हमर ई दामाद देता, यहाँ किया देबै? ओकरा ताकत नहीं छै दै के। आँय? ताकत नहीं है? हाँ। बुझियौ, एहिमे ताकत के कोन जरूरी है का? हैं? बाबू हो, जीजाजी सही कहै है। ई मर्दबा हमरा धिया पुता नहीं देलक। 3 साल से हम बाज बाज जी के बउआई चली हो, अब लास्ट में जाकर नहीं मर्दबा मानल के तब हम जीजा से ले लियो। कथी लेली जीजा से? पाइ मांगलियन कर्जा 10,000। अरे कर्जा तऽ नहि कहै का। अरे हिनकर दामाद बड़का दामाद छै से धिया पुता हमरा कन्या के देती। अब कहथुन हम किया छियै? आँय, हमरा से किया बियाह केलखिन? ओकरे नंग रहै ला। ओ एहन बात अहाँ किया कहि रहल छियै का? आँय, एहन बात छै किया? एहन बात किया कहि रहल छियै? बाबू, तू पूछ है मर्दवा से पूछ। ई 3-3 साल हमरा बियाह के भऽ गेल, हमर छोट बहिन के धिया पुता भेलै, आ हमरा अखन तक किया नहि भेलै? मर्दवा हमरा किया नहि बच्चा दऽ रहल है? पूछ कनि मर्दवा से पूछ। ओ 3 साल तोर बियाह के भऽ गेलौ, अखन तक बच्चा मर्दबा नहि देलकौ हन? हाँ। इएह बात ना? हाँ। लेमहान यौ लेमहान, अखन तक हमरा बेटी के यहाँ बच्चा किया नहि देलियै? 3 साल भऽ गेलै बियाह के। हम नहि देबै तऽ नहि देबै हिनकर बेटी के बच्चा। बुझ, बुझला? हाँ। अरे किया नहि देबै? आ बच्चा नहि देबै तऽ हमरा बेटी के वंश अगाड़ी केना बढ़तै? हमरा नाती नातनी केना होतै? हाँ। आँय, हम गोदी में केना खेलेबै? आ हमरा ना नाना केना कहतै? आँय, जा यौ, किया मुट्ठी मारि देलक? की भेल? देखियौ देखियौ, भोकासी फाड़ि कऽ कहि रहलै हन। नेमान ये की भेल? नेप चुबै है नेप। बच्चा लिए के दिए के नाम पर किया कोना लगलियै? बाबूजी एक बात पूछे छथिन तऽ हम सबटा बात खोल के बतबै छियै, हम बच्चा आब नहि दऽ सकै छियै। बच्चा नहि दऽ सकै छियै से किया? नहि, एहि दुआरे कि हम नसबंदी करा लेलियै हन। गे my, ताहि गे दुआरे। My, गे मर्दवा पागल भऽ गेलै। गे दाय, गे दाय, गे कथी कहै, कथी बजै? बाबू हो बाबू, हम केना के रहबै घर में? हम केना के हम जीबै जब हमरा धिया पुता नहि होतै? तऽ गे my, गे my, गे मर्दवा पागल भऽ हमरा गेलै। पर भरोसा करू, हम दे। जीजाजी पागल भऽ गेलै मर्दवा, कथी ई कहै? भोग ने तोरा की छौ, हम छी हमरा तोरे सही कहनी सही। ओहिके मतलब हम नसबंदी जे करा लेलियै तऽ तोरे चलते करा लेलियै। तू तऽ छोड़। आय हाय। हमर जीजाजी के छोड़। फाड़ि देबो। दोनो फाड़ि देबो साला। फाड़ि देबो। दोनो फाड़ि देबो। यौ ए, ई गरई मछली वाला कोनो छबरा है जे यहाँ दो बच्चा दऽ देबै? तो छबड़े से तो बढ़ता है। छबरा से बढ़ता है। बाबू, आब बात क्लियर भ गेलै, मर्दावा से जिंदगी में धिया पुता नहीं होय वाला है। उएह खरिया- ताहि दुआरे हम जीजाजी से बच्चा लऽ के रहबै तऽ लऽ के रहबै। दाइ जीजाजी खरियाल के हम पूछ रहलियै हन। हे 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 हे। जय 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 ये देख लेलियो गई, हे खोल। धा हे। गई। हे हे। हे। रह। निकाल दे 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 दे, देखा देखा सारू के, देखा देखो बाबूजी, बड़का जमे करना चाहिए। यौ यौ लेमहान। ए हैया रुक, हैया आबि गेलियो। यौ ले मार। बाबूजी हमरा छोड़ दो, हमरा बाबू के देखियो। यौ यौ रहै दियौ ना रे, भले बच्चा केकरो होतै लेकिन बाबू बाबू अहीं के कहत। ई बात की करै छथिन? सही बात कहै छियै का। हाँ, अब अहाँ नहि बच्चा देलियै आ ओ बेचारा कोशिश कऽ रहलै हँ, तऽ एहिमे की करबै आब? की करबै? दिअ दियौ, कोइ बच्चा देतै ने, बात खतम भऽ गेलै। ऐं, अहाँ तऽ बाल बच्चाके चलते जे नसबंदी करा देलियै जे हमरा धिया पुता नहि हुए, लेकिन जकरा धिया पुता नहि रहै ओ आदमी कोनो काजके नहि। बुझियौ, एगो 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 ने एगो बच्चा रहैके चाही घर दुआरमे, बुझलहुँ? चिंता नहि करू। ठीक भले छै। बच्चा हुनकर रहतै लेकिन बाबू बाबू अहीँके कहत। सही बात। हाँ, बाबू हमरे कहतै ना? हाँ यौ, अहीँके कहत। ठीक छै, बच्चा देल भऽ जेतै तऽ हम सारूके बेला सकै छियै ना? हाँ, बेला देबै, तब बेला देबै। हाँ है, अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी। अरे सहीमे हमर ससुर जी कहलखुन हन, अरे धिया पुता ककरो रहै, बाबू तऽ हमरे कहते ने यौ।